नमस्कार प्रणाम। हम अहाँ सबके डॉक्टर डॉक्टर आशुतोष कुमार झा समस्त मिथिलावासीके दुनू हाथ जोड़ि कऽ प्रणाम करै छी एवं समस्त जते मिथिलाके रहनिहार सब छै हुनका सबके भगवान भोलेनाथसँ इएह प्रार्थना करै छी जे सब आदमी स्वस्थ रहू, मस्त रहू। इएह भगवतीसँ कामना। आइ अहाँ सबके बीचमे एकटा बहुत नीक जानकारी साझा कऽ रहल छी, जे जानकारी छै कि यदि केओ भी व्यक्ति जे बिहारसँ छी आओर कोनो भी तरहसँ कोनो भी बीमारीसँ ग्रस्त छी आओर समस्या ओकर समाधान नहि भेटैए आओर चाहै छी जे होम्योपैथिक समाधान ली, तऽ देल गेल नम्बर स्क्रीनपर देल छै हमर। ओना हम अहाँके कहियो दऽ रहल छी हमर नम्बर, अहाँ नोट कऽ सकै छी 7278914254। जिनका किनको कोनो भी समस्या हुए शरीरसँ जुड़ल आओर जे समस्याके समाधान अहाँ होम्योपैथिक लेबऽ चाहै छी, तऽ हमरासँ बिल्कुल सम्पर्क कऽ सकै छी। हमरासँ सम्पर्क करऽके कोनो भी अहाँके कंसल्टेंसी फीस नहि देबऽके, सिर्फ दवाइके शुल्क जे लागत आओर एवं अहाँके जे पिनकोडपर जे कुरियरके शुल्क लागत, सिर्फ अहाँके ओतबे देबऽके। आओर अहाँके इण्डियाके लगभग 18,000 पिनकोडपर हमर सर्विस छै। आओर विशेष रूपसँ हम मिथिलाके बेटा छी आओर मिथिलामे हमर जन्म अइ आओर मिथिलाके जतेक रहनिहार छै से सभगोटे हमर परिवार जकाँ छी, परिवारक अङ्ग छी। तऽ जतेक हमरासँ सम्भव कन्सिडर हेतै, जरूर अहाँ सबके हेतै। आओर पिछला कई सालसँ विशेष रूपसँ मिथिलाञ्चलमे अपन सेवा दऽ रहल छी, दैत आबि रहल छी आओर बहुत रास लोग हमरा बहुत रास आशीर्वाद दै छथि। आओर हम चाहब यदि हमर ई संवाद अहाँके नीक लागल हुए तऽ अहाँ अपन गाम, अपन परिवार, अपन जे भी रिश्तेदार छथि हुनको ई जानकारी दियौ। आओर कोनो भी तरहके समस्या हुए एकदम कखनो अहाँ हमरासँ सम्पर्क कऽ सकै छी आओर बेहिचकके साथ कऽ सकै छी। आशा करब जे हमर बात